नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। अब समाचार विस्तार में। मध्य प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत विभिन्न किसिमक आरोह अवरोहक बावजूद हर संभव अपना नीक काज केने दावी केलनि अछि। जनकपुर धाम में शनि दिन जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक 55 वार्षिक साधारण सभा में मुख्यमंत्री राउत अपन कार्यकाल में हर संभव नीक काज केने बतौलनि। ओ जनताक अपेक्षा स्वाभाविक रूप में बेसी हेबाक कहैत अपेक्षा पूर्ण रूप में पूरा कर नहीं सकलो पर बहुत महत्वपूर्ण काम सब केने बतौलनि। विभिन्न आरोप अवरोप तर यहाँहरूको माया, यहाँहरूको स्नेह, यहाँहरूको प्रेमले मैले चाहिँ सकेअनुसार, मैले कुनै त भगवान होइन, कुनै त गड होइन, कुनै ठुलो। मुख्यमंत्री राउत कोरोना काल में सबसँ नीक व्यवस्थापन मध्य प्रदेश कयने सेहो दावी केलनि। ओ उद्योगी व्यापारी क हित के ध्यान में राखैत मध्य सरकार महत्वपूर्ण काम सब केने सेहो बतौलनि। मुख्यमंत्री राउत उद्योगी व्यवसायिक लेल लगानीक वातावरण बनाओल जेबाक आ एकर लेल लगानीकर्ता के लीज में जमीन उपलब्ध कराब संगे सरकार दबाव दैत आयल सेहो बतौलनि। दर्ता गराएर अब चाहिँ अनलाइन सिस्टममा दर्ता गराउने व्यक्ति, उद्योगधन्दा दर्ता गराउने व्यक्तिलाई जानकारी गराउने पनि त्यसमा हामी प्रोभिजन राखेका छौँ। इभेन तपाईँको यहाँ लिजमा जग्गा उपलब्ध गराउनु, त्यसको लागि पटक पटक हामी सङ्घीय सरकारसँग अनुरोध पनि गरेका छौँ कि त्यो जग्गा आजका लगानीकर्ताहरू त्यो जग्गा खरिद गरेर ठुला ठुला उद्योग व्यवसाय सञ्चालन गर्ने अवस्थामा हुँदैन। उनीहरूलाई राज्यले नै त्यस किसिमको वातावरण बनाइदिनुपर्छ। जग्गा लिजमा भए पनि त्यही उनीहरूलाई काम गर्न सक्ने, उद्योग स्थापना गर्न सक्ने। यदि हामी त्यस किसिमका जग्गा उपलब्ध गराएर, लिजमै उपलब्ध गराएर त्यस किसिमका उद्योग धन्दा सञ्चालन गर्ने वातावरण बनाउँछौँ भने राज्यलाई नै फाइदा हो। एउटा कुरा आयो यहाँ, मलाई लाग्छ कि आदरणीय गणेशजीले कुरा राख्नु। कार्यक्रम में लोसपाक सचेतक परमेश्वर शाह मध्य सरकार बड़का बड़का बात कैलो पर कार्यान्वयन पक्ष कमजोर रहल टिप्पणी केलनि। कार्यक्रम में जनकपुर धामक पूर्व मेयर तथा जनकपुर धामक उद्योग वाणिज्य संघक पूर्वाध्यक्ष बजरंग प्रसाद शाह धनसाक उद्योगी व्यवसायिक लेल संघ विविध कार्य करैत आयल बतौलनि। उद्योग वाणिज्य संघ अथवा महासंघ जो हो त्यसमा chamber of commerce and industry, उद्योगी व्यापारी सबै हुन्छ। देशभरिका चाहिँ महासंघमा उद्योग व्यापार महासंघमा सबै हुन्छ। जनकपुरको पनि उद्योग वाणिज्य संघमा उद्योग हुन्छ, वाणिज्य हुन्छ। तर परिसंघमा के हुन्छ भने जति उद्योगीहरू उद्योग धन्दा सञ्चालन गर्ने उनीहरूको लागि मात्रै हुन्छ। परिसंघले आयोजन हरि शर्माले त्यति बेला त्यस बेलाको चाहिँ अध्यक्षले गर्नुभएको थियो। अब उहाँहरूको चाहिँ एउटा के थियो भने कि जनकपुरमा हामीले उद्योग लगाउने, त्यसको लागि यो प्रदेशले हामीलाई के सहयोग गर्न सक्छ। तहिना जनकपुर धामक मेयर मनोज शाह जनकपुर धामक उद्योग व्यवसायिक हितक लेल अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि। छोट व्यापारी हो या बड़का व्यापारी हो, सम्पूर्ण व्यापारी के जिम्मेवारी या अपना सबके आंतरिक राजस्व के बात हो, स्थानीय राजस्व के बात हो, बहाल के बात हो या देश के कोनो राजस्व के अगर बात हो तो व्यापारी के हित संरक्षण या बॉर्डर पर करे वाला व्यापारी जेकर माल नेपाल भीतर मात्र सप्लाई होइ छै तकरो पकड़ल जाइ छै। ई सम्पूर्ण कार्यविधि बनाकऽ सब आगाँ द्वारा या कोनो प्रकार से अगर अवरोध कयल जाइ छै तऽ ओहि बातके लेल पब्लिकके साथ रहू। तहिना जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष जितेन्द्र महासेठ संघ औद्योगिक क्षेत्र में मात्र नहि भऽ कऽ सामाजिक क्षेत्र में सेहो महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केने बतौलनि। ओ कोरोना काल में कोनो संक्रमित जान जाय नहि देब अपना सब अहोरात खटल बतौलनि। सबभन्दा ठुलो चुनौती अक्सिजनको थियो र हामीसँग एउटा ढल्केबर ग्यास उद्योग मात्रै त्यो बेला उद्योगको रूपमा थियो। अहिले अर्को उद्योगहरू पनि आइसकेको छ र त्यसले एक दिनमा 425 सिलिन्डर आवश्यकता थियो र त्यो बेला त्यो उद्योगको उत्पादन 300 देखि 325 मात्र सिलिन्डर थियो। मान्यता र भाजपाको सहयोगी म यसलाई संक्षिप्तमा के भन्न चाहन्छु भने जनकपुर उद्योग वाणिज्य सङ्घको प्रयासमा विभिन्न राजनीतिक र सरकारहरूको सँग कोअर्डिनेसन गरेर हामीले धनुषा जिल्लामा एउटा पनि बिरामीलाई अक्सिजनको अभावमा मर्नुपर्ने अवस्था आएन। त्यो जिम्मेवारी उद्योग वाणिज्य सङ्घले पुरा गर्दाखेरि आज पनि यो सभामा गौरव महसुस गरिरहेको छ। कार्यक्रम में नेपाल उद्योग वाणिज्य महासंघक केन्द्रीय उपाध्यक्ष दिनेश श्रेष्ठ, महासंघक प्रदेश अध्यक्ष गणेश प्रसाद लाठ, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक पूर्व अध्यक्ष ललित शाह, बृहत जनकपुर क्षेत्र विकास परिषद अध्यक्ष शीतल शाह लगायतक उद्योगी व्यवसायी भोगैत आयल समस्या आ एकर समाधानक विषय में चर्चा केने छल। कार्यक्रम में संघ विभिन्न क्षेत्र में योगदान पहुँचौने व्यक्ति सबके सम्मान समेत केने छल। प्राध्यापक डाक्टर राजेन्द्र विमल, राम आशीष यादव, नवल पज्यार, पवन सिंहानिया लगायतक के सम्मान कयल गेल छल। प्रजातन्त्र तथा प्रेस स्वतन्त्रता सेनानी वरिष्ठ पत्रकार एवं साहित्यकार राजेश्वर नेपालीक 78 जन्मोत्सव अवसर में 78 गोटे स्रष्टा सब सम्मानित भेल अछि। जनकपुर धामक बेला स्थित बाबा गणिनाथ गोविन्द मन्दिरक प्रांगण में आयोजित हुनक 78 जन्मोत्सव का अवसर में भेल राजेश्वर नेपाली व्यक्तित्व तथा कृतित्व विषयक परिचर्चा समारोह में साहित्य, पत्रकारिता, कलाकारिता सहितक सृजनशीलताक विभिन्न विधाक व्यक्ति सबके सम्मान कयल गेल अछि। एहि अवसर में मध्य प्रदेश सहित देशक विभिन्न जिला से आयल अनुभवी विभिन्न क्षेत्रक विज्ञ आ अभियानी सब कविता, मंतव्य आ गीत गानक माध्यम से पत्रकारिता आ प्रजातंत्रक जीवित इतिहास समेत मानल गेल वरिष्ठ पत्रकार नेपालीक जीवन योगदान भूमिका सहितक विषय में चर्चा केने छल। पैसा कमावे के लिए नहीं कलम चला रहे, जात पात के लिए कलम नहीं चला रहे, चला रहे प्रजातंत्र के लिए, समाजवाद के लिए, और उनके सबके त्याग और तपस्या के बल पर आज लोकतंत्र प्राप्त भेला। सबके समाज हुनकर जे हाइट छै एहि समाज में, भले ही राज्य हुनका चिन्हलकै नहि चिन्हलकै, भले ही समाज हुनका ओहि प्रकार के सम्मान देलकै नहि देलकै, ओ तते बड़का बात होइ छै। कुछ बात एहन होइ छै जे देखियो के लोक अनदेखी करै छै, लेकिन आइ हुनकर जे एकटा ऊंचाई छै, हुनकर जे व्यक्तित्व छै, आइ हम सब कोई नतमस्तक छी। आइ 78 वर्ष के उमेर छै। वक्ता सब राजेश्वर नेपाली निडर, निष्ठावान, दयालु, कर्तव्यनिष्ठ आ साहसकी व्यक्तित्वक धनिक व्यक्ति रहल बतबैत हुनक परिवार निडर रहल बतौने छल। प्रजातन्त्र आ पत्रकारिताक विकासक विभिन्न कालखण्ड आ घटना परिघटनाक तिथि मिति सहित कंठ केने नेपाली उमेरक 78 वर्षक पार करैत काल कैंसर रोग सँ पीड़ित रहलो पर कोनो सक्रियता नहि घटौने अछि। के प्रतिनिधित्व करऽ वाला व्यक्तित्व सब में जनकपुर के एकटा महत्वपूर्ण व्यक्तित्व छथि जे सामाजिक उन्नयन में, राजनीतिक निष्ठा के लेल, जे साहित्य के नवीन विधा हिंदी होय, नेपाली होय वा मैथिली होय, जाहिमे समान रूप से अपना लेखनी के निरंतर प्रवाहित रूप रखलथि आ ताहि के हिनकर मित्रोगण जी सब वएह ओजस्वी। वक्ता सब नेपालक पहिल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ एखन मध्य प्रदेशक प्रमुख हरिशंकर मिश्रक साथी वरिष्ठ पत्रकार नेपाली के राज्य बुझ नहि सकला पर दुख व्यक्त कयने छल। ओ आबद्ध नेपाली कांग्रेस सेहो नेता सबक चापलूसी नहि कयलाक कारण हुनका साइड लगेबाक काम कयलो पर नेपालीक सामाजिक प्रतिष्ठा सबसँ बड़का सम्मान रहल बतौलनि। हमरा सबके दू हाथ के खाय पड़े, एकटा हमर दहिना हाथ दोसर के बामा हाथ जुड़ल रहे। एहन अवस्था में हमरा सबके सुत से लऽ के खाय के या सोच कर रखे में अहाँ सोचियो, कल्पना करियो कि श्रीमती रहे कि ओहो कपड़ो मर्द के गैर नहीं होइत होते, लेकिन हमरा सबके दू आदमी के जे हाथ जुड़ल रहे तो हमरा जे सोच करबै तो उनकर दोसर आदमी जे रहे तिनकर हाथ जाए और वो जे सोच करे तो फिर हमरो हाथ जाए। वो हाथ जब जुड़ल छै तऽ केना अवस्था में रह पड़ले है और ओहिठाम नहीं। नेपाली ज्येष्ठक सुपुत्र स्वर्गीय रविन्द्र शाहक नाव में स्थापित रविन्द्र शाह स्मृति प्रतिष्ठानक आयोजना में भेल कार्यक्रम में मध्य प्रदेशक प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानक प्रज्ञा महेश्वर राय, नीति आयोग मध्य प्रदेशक उपाध्यक्ष डाक्टर भोकेन्द्र झा, कांग्रेस नेता गणेश तिवारी, जनकपुर धामक उपमेयर किशोरी शाह, बृहत्तर जनकपुर धामक क्षेत्र विकास परिषद अध्यक्ष शीतल शाह, मठियानी मेयर हरि मण्डल, मधेश मीडिया काउन्सिलिङ अध्यक्ष शिवहरि भट्टराई, संचार प्राधिकरणक अध्यक्ष श्याम सुन्दर यादव आ वरिष्ठ अधिवक्ता युगल किशोर लाल कर्ण सहितक उपस्थिति छल। वरिष्ठ पत्रकार नेपाली विषयमे पत्रकार एवं कलाकार साहित्यकार उपेन्द्र भगत नागवंशी कार्यपत्र प्रस्तुत कयने छलथि। कार्यक्रमक संचालक पत्रकार श्री नारायण शाह कयने छल। नेकपा एमाले अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली अघन 4 गतेक निर्वाचन में धांधली भेला पर प्रतिवेदन में उतरबाक लेल नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। शनिदिन सुनसरीक दुहबी में भेल कार्यक्रम में अध्यक्ष ओली गठबंधनक सरकार द्वारा प्रहरी प्रशासनक बल में चुनाव में धांधली क सकबाक कहैत नेता तथा कार्यकर्ता के सचेत करौने अछि। सुनसरी क्षेत्र नंबर 300 नेपाली कांग्रेसक नेता विजय कुमार गच्छदारक संग पराजित भेल एमाले नेतृत्व भगवती चौधरीक प्रसंग कहैत अध्यक्ष ओली चुनाव में धांधली कर सकबाक कहैत एहि के प्रतिवेदन में उतरबाक लेल तैयार रहल जेबाक बतौलनि। शक्तिको दुरुपयोग गरेर बाँक साटेर हार घोषणा गराइएको छ। म हाम्रा प्रशासन प्रहरीका अधिकृत र सबै तहका साथीहरूलाई आग्रह गर्न चाहन्छु, तपाईहरू कुनै पार्टी विशेषको तनखा खाएको, कुनै पार्टी विशेषको शपथ लिएको, कुनै पार्टी विशेषको कार्यकर्ता होइन, तपाईहरू राष्ट्रका सेवक। त्यसकारण तपाईहरूले राष्ट्र सेवकको हैसियतले निष्पक्ष भूमिका खेल्नुपर्दछ। मैले विश्वास लिएको छु यस निर्वाचनमा बाकस साट्ने खालका, बुथ कब्जा गर्ने खालका, अशान्ति मचाउने खालका, धाँधली गर्ने खालका कुनै पनि क्रियाकलापमा प्रहरी प्रशासन राज्य संयन्त्रका कुनै पनि अङ्ग र ती अङ्गका व्यक्तिहरू, निकायका व्यक्तिहरू सरिक हुने छैनन्, सामेल हुने छैनन् भन्ने मैले विश्वास लिएको छु र त्यसो नगर्न म सबैलाई आग्रह गर्छु। ओ नेकपा एमालेद्वारा बहुमत सँ सरकार बनाओल जेबाक आवश्यकता रहल जिकिर करैत गठबंधन सरकार 1 वर्ष में देश के कंगाल बनेबाक आरोप लगौने अछि। ओ अगिला सरकार सँ आनल गेल आयोजना सब कटौती क क बेहाल बनैने दावी कयलनि अछि। कार्यकर्ताहरूलाई भन्न चाहन्छु, नेकपा एमाले गणेउलो जस्तो हुने होइन, यसो मुखमा छोयो भने खुसुक्क पछाडि सर्ने त्यस्तो होइन, अलिक दुईटा दाँत भएको जस्तो डस्न तयार पनि कहिले कहिले हुने खालको हुनुपर्छ। बुथ कब्जा गर्न कसैले खोज्छ भने हामी जनताको मतको रक्षा गर्ने, आफ्नै मतको रक्षा गर्ने, जनताको सार्वभौम अधिकारको रक्षा गर्ने कामका लागि लडेर आएका छौँ। हाम्रा शहीदहरूले जीवन दिएर आएका छन्। त्यसकारण कुनै पैसाको खेलोमेलो, पदको प्रलोभन आदिका कुराहरू हुँदैन। मङ्सिर 4 गते अध्यक्ष ओली निर्वाचन में देश, जनता, लोकतंत्र राष्ट्रियता स्वाधीनता स्वतंत्रता सँ हार नहि जेबाक बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री गगन कुमार थापा निर्वाचन अयला बाद हारब कहि कऽ डर हमेशा अपना के भेल बतौलनि अछि। चुनाव में जीत हार दुनू हेबाक भेलो पर अपना के हारब कहि कऽ डर बेसी सतबैत आयल अनुभूति सुनौलनि अछि। काठमाडौँक बुढ़ा नीलकंठ स्थित भ्याली पब्लिक माध्यमिक विद्यालय शनिदिन कयने कार्यक्रम में ओ सफलता आ असफलता दुनू बात जिंदगी में हेबाक बात के बोध करबैत विद्यार्थी सबके पाठन पाठन के आगा बढ़ाबऽ विद्यालय के आग्रह कयलनि अछि। त्यसो अर्को चुनाव के होला भने डर लाग्यो मलाई। तपाईँ कोही मान्छे प्रमोसन अस्ति उपसचिव हुनुभयो होला, सहसचिवमा नाम निक्ल्यो कि ननिक्ल्यो भने डर लाग्ने। कृष्ण सरलाई अर्को विद्यालय यसपालि बन्ला कि नबन्ला भने डर लाग्ने। जिन्दगीमा डर कहिले जान्छ भनेको, अनि सानो एक कक्षा पढ्नेदेखि बच्चालाई सिकाउँदै जानु पऱ्यो नि हामीले। जिन्दगी यस्तै हो, कहिले हारिन्छ कहिले जितिन्छ, कहिले सफल कहिले असफल, यस लाइफभरि यस्तै हुन्छ। हामी चाहिँ ब्रह्मनालमा जाने बेलासम्म पनि अलिक पछि छोरछोरीको बारेमा, अहिले छोरीको बारेमा डर लाग्छ, बुवा आमासँग बस्न पाएको छु, बुवा आमाको स्वास्थ्यको बारेमा डर लाग्छ। जिन्दगी नै यस्तो हो नि, त्यो ब्रह्मनालमा जाने बेलासम्म यस्तो भइरहेको छ। त्यसरी जिन्दगीमा चाहिँ जे छ पाएको कुरामा खुसी हुनुपर्छ, आफ्नो कर्म गर्ने हो, सधैँभरि भनेको जस्तो फल आउँदैन। गीताको यो सार उनीहरूलाई भन्दै सिकाउँदै एउटा फाउन्डेसन बनाउन सकियो भने चाहिँ र लर्निङ, यो दुईवटा कुराको मिश्रण गऱ्यो भने बल्ल हामीले खोजेको जस्तो हाम्रो छोरछोरीहरू निस्कन्छन्। हामीले बनाउने हो, हामी मिलेर गर्ने हो। महामंत्री थापा जिंदगी में हमेशा सफलता मात्रै हाथ नहीं पड़ल बात सेहो विद्यार्थी सबके सिखाओल जेबाक बतौलनि। नेकपा एमाले उपाध्यक्ष एवं पूर्व सभामुख सुभाष नेमाङ सत्तारूढ़ गठबंधनक चुनाव संग डरा रहल टिप्पणी कयलनि अछि। सत्तारूढ़ गठबंधन प्रदेश सभा आ प्रतिनिधि सभा निर्वाचन में जाय डरा रहल हुनक कथन छल। पार्टीक केंद्रीय संपर्क समन्वय कमिटी शनिदिन काठमाडौँ में कयने कार्यक्रम में ओ सत्तारूढ़ दल सभक कारण अघन 4 गते निर्वाचन हेबा में निश्चित हेबाक अवस्था नहि रहल सेहो बेर बेर दोहरौलनि अछि। निर्वाचन हामीले ठुलो दबाब दिए पश्चात, निर्वाचन आयोगले दबाब दिए पश्चात मात्रै स्थानीय तहको निर्वाचन भयो। तर के भयो त परिणाम भन्नु होला। अहिले म भन्छु, त्यसको बेलामा जान्छु, म भन्दैछु यो साह्रै ठुलो त्रासमा, डरमा वर्ष चुनाव घोषणा नगर्ने, ढिलो गरेर घोषणा गर्ने, त्यसरी सरकार जुन ढङ्गको व्यवहारहरूले देखायो त्यसबाट उपाध्यक्ष नेमाङ सरकार लोकतांत्रिक विधि आ प्रक्रिया के समेत लत्याउने आरोप लगौलनि अछि। ओ निर्वाचन में गेला बाद जनता अपन पार्टीक पक्ष में मतदान करबाक विश्वास सेहो व्यक्त कयलनि। मोहम्मद अहमद अल यामाही बीच शिष्टाचार भेट भेल अछि। शनिदिन निजी निवास में अध्यक्ष तिमलिस्ना आ संयुक्त अरब इमिरेट्स यूएई संसदक उपाध्यक्ष यामाही बीच शिष्टाचार भेट भेल अछि। भेट में दुनू पक्ष सँ नेपाल आ यूएई बीच संबंध के आओर सुमधुर बनेबाक विषय में बातचीत भेल अछि। संगे यूएई दिस सँ उपाध्यक्ष यामाही नेपाल में बड़का लगानी कर इच्छुक रहल बतौने छल। तहिना ओ दुनू देश बीच मिल कऽ काम कयला पर संबंध आओर बेसी ऊंचाई में पहुंचबाक आ यूएई नेपाल में लगानी कयला पर नेपाली सभक रोजगारीक अवसर जुटबाक बतौलनि। अध्यक्ष तिमलिस्ना नेपाल यूएई सहयोग लऽ कऽ काम कर तैयार रहल बतौलनि। भेंट बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त बातचीत में नेपाल मुस्लिम आयोगक अध्यक्ष शमीम मियाँ अंसारी भेटने नेपाल में व्यापारक लगानी सँ नेपालक लेल सहयोग आ दू देश बीच संबंध नीक बनेबाक विषय में परामर्श भेल बतौलनि। हाम्रो राष्ट्रिय सभाको सामान्य अध्यक्षजीसँग जुन हाम्रो अरब पार्लियामेन्टका भाइस प्रेसिडेन्ट तथा हाम्रो युएई नेसनल फेडरेसनका काउन्सिल मेम्बर लगायतको टिमहरूले आज जुन भेट गर्नुभयो र अत्यन्तै राम्रो कुराकानी भयो र नेपालमा बिजनेस व्यापार को लगानीदेखि लिएर नेपाललाई सहयोग गर्नेदेखि लिएर दुई देशबीचको सम्बन्ध अझ हामी चाहिँ सुमधुर बनाउने विषयमा चाहिँ हाम्रो के भन्छ पार्लियामेन्ट मेम्बरका भाइस प्रेसिडेन्टदेखि आएको कुरा र हाम्रो सामान्य राष्ट्रिय सभाको अध्यक्षज्यूले पनि यो हाम्रो चाहिँ भेटघाट र यो चाहिँ शिष्टाचार भेटले थप अझ पनि हामी चाहिँ कसरी चाहिँ यो सम्बन्धलाई सुमधुर बनाउने र कसरी दुई देश बिचमा अझ हामी चाहिँ राम्रो एउटा चाहिँ माहौल बनाएर चाहिँ अगाडि बढ्ने, ताकि चाहिँ भोलिको दिनमा जुन युए र हाम्रो नेपालको सम्बन्ध छ अझ त्यसलाई विस्तार गर्नेदेखि लिएर लगानीको वातावरणको लागि चाहिँ हामीले के सहज गर्नुपर्छ भन्ने विषयमा पनि उहाँले कुरा राख्नुभयो र उहाँहरू पनि ठुलो हामी लगानी गर्न पनि इच्छुक छु, नेपाललाई सहयोग गर्न पनि हामी तत्पर छौँ, किनभने नेपालीहरूले हाम्रो अरब मुलुकलाई नै एउटा चाहिँ सुन्दरताको लागि र अरब मुलुकको विकासको लागि चाहिँ नेपालीहरूको ठुलो योगदान छ। अध्यक्ष अंसारी भेट में सहभागी दुनू देशक प्रतिनिधि मण्डल दू देशक सम्बन्ध सुमधुर बनाब लेल प्रयास सहयोगक कर आवश्यक रहल बतौलनि अछि। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री पम्पा भूषाल 2 वर्ष भीतर सबक घर में विद्युत जडान करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण काठमाडौँ में कयने कार्यक्रम में मंत्री भूषाल हाल 95% जनता घर में विद्युत जडान भेल कहैत 2 वर्ष भीतर सबक घर में जडान करबाक सरकारक योजना रहल बतौलनि अछि। ओ विद्युत खपत बढ़ेबाक लेल सेहो सबके पुनः आह्वान कयलनि अछि। विद्युत जडान छ 5% को घरमा 2 वर्षमा जोड्ने कुरा हामीले गरेका छौँ। त्यसैले अब यो विद्युत जनताको एक ढङ्गले मौलिक अधिकार हो। उज्यालोको निम्ति मात्रै होइन, उज्यालो भविष्यको निम्ति सबै खाले ऊर्जामा जलविद्युत प्रयोग गरौँ भन्ने हाम्रो अभियान हो र त्यही अभियानलाई चाहिँ आज एकदम यथार्थतामा बदल्ने र जनताले सजिलो भाषामा विद्युतको उपभोग, त्यसको महत्त्व अनि त्यसले राष्ट्रिय अर्थतन्त्रमा पार्ने सकारात्मक प्रभाव, अहिलेको आर्थिक घाटा व्यापारलाई चाहिँ सन्तुलन गर्न सक्ने एउटा राम्रो सन्देश यसले दिएको छ। घरायसी परियोजनामा होस् या उद्योग कल कारखानामा, कृषि सिँचाइ होस् या यातायातमा, सबैमा विद्युत प्रयोग गरौँ भन्ने। कार्यक्रम में नेपाल विद्युत प्राधिकरणक प्रबन्धक निर्देशन कुलमान घिसिङ 2 वर्ष भीतर मुल्क के विद्युत में आत्मनिर्भर हेबाक दावी कयलनि। ओ आंतरिक खपत बढ़ाकऽ सेहो मुल्क में 5 वर्ष बाद वार्षिक रूप में 2 खर्ब क विद्युत निर्यात करबाक योजना रहल सेहो बतौलनि। खरब भन्दा बढीको एक्सपोर्टमा हामी जान्छौँ र हुन्छौँ। मैले भनिरहेको छु 5 वर्षपछि हामी 2 खरब भन्दा बढीको एक्सपोर्टमा हामी जान्छौँ र त्यो मात्रै होइन, हाम्रो जुन त्यो एक्सपोर्ट भन्ने कुरो एउटा पार्ट हो। खपत नभएको विद्युतको एक्सपोर्ट गर्ने हो, खपतै बढाउने हो। खपत बढाउनलाई यो कार्यक्रमहरू गरिरहेछौँ। खपत बढाउनलाई दुईवटा कुरा, एउटा अवेरनेस, एउटा चाहिँ हाम्रो इन्फ्रास्ट्रक्चर बढाउने कुरा हो। हाम्रो चाहिँ लगानी त्योतिर अगाडि बढिरहेछ। वितरण, ट्रान्समिसन र सबस्टेसन का आयोजनाहरू हामी ठुल्ठुला आयोजनाहरू अगाडि बढाइरहेछौँ। त्यसले रिलायबिलिटी र क्वालिटी बढाउँछ। प्रबन्ध निर्देशक घिसिङ विद्युतक खपत बढ़ाकऽ जनचेतनाक अभिवृद्धि कर आ पूर्वाधार विकास में जोड़ देने सेहो बतौलनि। पछिला 24 घंटा में और 200 गोटेक में कोरोना संक्रमण वायरस कोविड-19 का संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देशभर 3537 नमूना परीक्षण कयला पर 200 गोटे संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिला 24 घंटा में 339 गोटे संक्रमित भेटल अछि। एखन देशभर 2642 सक्रिय संक्रमित रहल अछि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा देशक अर्थतंत्रक सब सूचांक सबसँग सकारात्मक होइत गेल दावी कयलनि अछि। अर्थमंत्री शर्मा सरकार समय में होशियारी अपनौने कारण देशक अर्थतंत्र श्रीलंकाक रास्ता में जाय नहीं देने समेत बतौलनि। नेपाल आर्थिक पत्रकार समाज सेजन शनि दिन काठमाडौँ में आयोजना कयने एक कार्यक्रम में ओ नेपालक अर्थतंत्र समाप्त हेबाक बड़का बड़का आवाज उठि रहल समय सरकारक आवश्यकता नीति ल कऽ एहि के खराब होबऽ नहीं देने जिक्र समेत कयलनि। श्रीलङ्का नै हुन्छ, नेपालको अर्थतन्त्र अब मतलब समाप्तै हुन्छ भनेर धेरै ठुला ठुला आवाजहरू निस्किए। नकारात्मक रूपले निस्केका ती आवाजहरूलाई पनि हामीले सकारात्मकमा लिँदै केही हाम्रा हाम्रा आफ्ना नीतिगत रूपमा हामीले केही निर्णयहरू गऱ्यौँ, होसियारी अपनायौँ र त्यसले गर्दाखेरि हामीले अर्थतन्त्रको मतलब बिग्रिन दिएनौँ र थप रोजगारी सिर्जना गर्न हौसला हुनेछ। मुलुकको अर्थतन्त्र पनि सकारात्मक दिशातिर अगाडि बढिरहेको छ। अर्थमन्त्री शर्मा निर्यात प्रबन्ध कर लेल बनाओल गेल नीतिगत निर्णय सबक तत्काल कार्यान्वयन कर सेहो उद्योगी व्यवसायी सबके आह्वान केलनि। कार्यक्रम में राष्ट्रिय योजना आयोगक उपाध्यक्ष डाक्टर विश्वनाथ पौडेल कोविड समय में पाउने सेवा सुविधा सब सब दिन नहीं मिलबाक दिस उद्योगी व्यवसायिक सबक ध्यान आकर्षण करौलनि। ओ आर्थिक वृद्धि दर सँगसँगै रोजगारीक अवसर सृजना कयल जेबाक सेहो स्पष्ट केलनि। अघिल्लो वर्ष पहिला कोभिडको बेलामा पाएको फेसिलिटिज सधैँ हुँदैन, त्यो गर्दा नै उहाँहरूको लङ टर्म इन्ट्रेस्ट हुन्छ। फेरि सधैँ फालाफाल गरेर खर्च गरेर त लङ टर्म इन्ट्रेस्टलाई काम गर्दैन त्यसले फेरि, होइन? त्यो कुरो संसारभरि नै त्यही छ। वास्तवमा केही अगाडि मैले एउटा इकोनोमिक समिटमा चाहिँ नयाँ दिल्लीमा एउटा भनेको थियो कि अहिले संसारमा चाहिँ गभर्नर हुनु जति गाह्रो केही छैन भन्ने कमेन्ट थियो कि त्यसमा। पछि आएर गभर्नर साहबलाई चाहिँ तपाईँ जानुपर्ने समिट रहेछ पनि भनेको थियो। अहिले संसारभरिको गभर्नरलाई समस्या छ, होइन? टफ क्वेसन्सहरू छ र त्यो हुँदाहुँदै पनि अगेन इन्फ्लेसन आफैमा नराम्रो न्युज पनि होइन भन्छौँ हामीले। यो इन्फ्लेसनको बारेमा दुईवटा कुराहरू म अलिक क्विकली भन्छु। एउटा टर्की होइन, अहिले 80%सम्म इन्फ्लेसन रेटहरू भएको, तर ग्रोथ रेट फेरि 11% छ। राम्रो एक्सपोर्ट बेस छ, राम्रो होइन, राम्रो म्यानुफ्याक्चरिङ बेस भइरहेको हुनाले उनीहरूको ग्रोथ रेट पनि छ फेरि, होइन? उपाध्यक्ष पौडेल रोजगारी वृद्धि में योगदान पहुँचबा नहि सकबाक तरीका सँ भेल आर्थिक वृद्धि दरक कोनो अर्थ नहि हेबाक सेहो बेर बेर दोहोरौलनि अछि। वरिष्ठ कलाकार हरिवंश आचार्य सरकारक आब विद्युतीय सवारी साधन बाहेक सवारी साधनक आयात कर नहि पयबाक नियम अवलम्ब कयने जेबाक बतौलनि अछि। शुक्रदिन नेपाल विद्युत प्राधिकरण काठमाडौँ में आयोजना कयने एक कार्यक्रम में ओ एना बतौलनि। ओ विद्युत सवारी भन्सार घटल कर्मचारी सबके तलब देबाक पैसा नहीं रहल कहि क सोच कर सरकार विद्युतीय सवारी कर बढ़ा रहल बतौलनि अछि। ओ विद्युतीय सवारी साधनक कर बढ़ौला सँ अपने विद्युतीय सवारी चढ़ नहीं पौने उपराग कयलनि। नेपालको सुदूरपश्चिम जाउँ, सुदूरपूर्व जाउँ, गाउँ गाउँ जाउँ, विकट ठाउँमा जाउँ, जहाँ गए पनि हामीले चाइनाबाट ल्याएको लसुन र चाइनाबाट ल्याएको स्याउ हाम्रा चाहिँ गाउँघर हिमालको फेदसम्म पनि हामीले चाहिँ चाइनाबाट चाहिँ लिएर आएको लसुन, अदुवा, स्याउ खाएर चाहिँ हामी बसिरहेको छौँ। हामीसँग निर्यात गर्ने कुरा केही पनि छैन र अब शुभ सङ्केतहरू देखिन थालेको छन्। किनभनेदेखि बिजुलीको हामी आज यो ठाउँमा वरिष्ठ कलाकार आचार्य नेपाल युवाक ऊर्जा बेच क नै भक विद्युतीय ऊर्जा व्यापार क देशक के समृद्धि दिशा में आगा बढ़ेबाक बात में जोड़ देवल जेबाक बतौलनि। वरिष्ठ कलाकार आचार्य देशक विकासक लेल विद्युतीय व्यापार बाहेक क विकल्प नहीं रहल कहैत बड़का जल विद्युतीय नै बनेबाक बातक भ्रम में नै पड़ आग्रह केलनि। खालि ट्याक्सै ट्याक्सबाट देश चलेको हुन्छ र त्यो बिजुलीको गाडीको ट्याक्स घट्यो भनेदेखि सायद कर्मचारीलाई तलब दिने पैसा हुँदैन भनेर अर्थमन्त्रीज्यूले, उहाँलाई व्यक्ति होइन उहाँको सरकारले सोचेको होला। अहिले ऊर्जा मन्त्रीज्यू यहीँ हुनुहुन्छ अलिकति, र त्यसमा ट्याक्स रेभिन्यू ट्याक्स आयो भने पनि कमसेकम पेट्रोल डिजेलको त्यो अथा हामीसँग भएको कति मेगावाटको चाहिँ पावर छ त्योभन्दा अलग प्रसंग में ओ नेपाल विद्युत प्राधिकरणक प्रबंध निर्देशक कुलमान घिसिङ के प्राधिकरण में फेर से नियुक्ति कयला सँ एखन नेपाल विद्युत व्यापारक रहल आ हुनक काम प्रशंसा योग्य रहल बतौलनि अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्की चलचित्र क्षेत्रक समस्या के समाधान कर सरकार तैयार रहल बतौलनि अछि। शनिदिन काठमाडौँ में भेल नेपाल चलचित्र निर्माता संघक 16वां वार्षिक साधारण सभा के संबोधन करैत ओ एना बतौलनि। ओ चलचित्र क्षेत्रक समस्या के समाधान कर परामर्श कार्यक्रम आगा बढ़ाओल जेबाक बतौलनि। मंत्री कार्की चलचित्र क्षेत्र में बेसी अनुभव भेल कलाकार सबक सुझाव के आधार में चलचित्र औद्योगिक समस्या समाधान कर सकबाक बतौलनि। ओ चलचित्र क्षेत्र के और समृद्धि बनाव सरकार सदैव तत्व पर रहल बतौलनि। कार्यक्रममा र खास गरेर मुलुकको निर्वाचन पछि तपाईहरुसँग अलिकति लामो समयसम्म बसेर एक अर्काको अहिले चाहिँ यहाँबाट बोल्ने तपाईहरुले सुन्ने मात्रै कुरा छ, तपाईहरुले पनि कुरा सुनेर यो क्षेत्रलाई अरू समृद्ध गर्नका निमित्त। कार्यक्रम में चलचित्र विकास बोर्डक अध्यक्ष भुवन केसी चलचित्र क्षेत्र में रहल संभावना क रास्ता के खोला आवश्यक रहल बतौलनि। ओ चलचित्र विकास बोर्ड नेपाल में निर्मित नेपाली भाषाक चलचित्र के पहिल प्राथमिकता में रखबाक स्पष्ट कयलनि। ओ चलचित्र क्षेत्रक विकास होब नहीं सकनाई क कारण पहिचान क क 1-2 दिन भीतर मंत्रालय के जानकारी करबाक प्रतिबद्धता जनौलनि। दुःख मात्रै छैन, त्यो सम्भावनाका ढोका किन खुलिरहेका छैन, किन बन्द छ? त्यो ढोका हामीले खोल्न सक्छौँ। नेपाली सिनेमा इन्डस्ट्री पनि संसारभरको सिनेमा इन्डस्ट्रीसँग प्रतिस्पर्धा गर्न सक्छ। हाम्रो नेपाली कलाकार र नेपाली प्राविधिकहरूमा ट्यालेन्टको कुनै कमी छैन, तर पनि हामी किन पछाडि परिरहेका छौँ? यसको लागि नै सायद मेरो यी अनुभवहरू। अध्यक्ष केसी चलचित्र उद्योग के बुझ क काम करैत गेला पर विश्व में सबसे बड़का आर्य स्रोत चलचित्र उद्योग बनेबाक दावी कयलनि अछि। बेस त अखन लेल एतबे। अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।